फोन आबै छै ए नहि छै फोन नंबर। हेलो, हँ बोलू ने, कतऽ छियै? घरमे। एना सुनू, कथी कहै छी बुझलियै? आइ पैसा पठबै छै, जाइ छी पैसा उठबै लए बाजार। हँ हँ, ओ देखू ने, एक साल औरो थपा लेलकै। एक साल आरो पैसा पटेतै, अपना आरो ऐश मौज करबै। छोड़ू ने, ओहिसँ हमरा कोन मतलब छै। कहलहुँ कि हम आबै छी एक क्षणमे बाजार दिसन। बुढ़वा बुढ़िया बाड़ी दिसन गेलै, बुझलियै? एतै ने ओ तऽ हम आबै छी। हँ हँ, एक साल की या तब देखू ने, पोर साल हम की कहबै, फेरो एक साल थपा लिअ, तब घर बनेबै दू मंजिला। ककर फोन छियै? हिनकरे बेटाके फोन छलैया। माने हमर बेटा काम नहि करै छै, हरदम फोने पाछू लगल रहै छै। नहि, उहे कहै छलियै कथी से, बाबूके मन खराब छै ने तऽ पैसा पठा देलक। ए, ठीके छै, कोनो बात नहि। पैसा तऽ थोड़ा या 10 दिन होइ छै। अखनी बौआ फोन केने छलै? हँ हँ, ओकरे फोन। ये राखै छी, बुझलियै बाबू? देखिए, एक बेर बौआ से बात करी। जा, राखि देलकै तऽ। अच्छा, हम ई क्या लै छियै, अस्थिर रह न तू। बाबू अखनी ड्यूटी में छै, काम करैत हेतै, गिर जेतै रह मशीन है पर से। तेरी भला के, फोन लगल, फोन काटि देली। मशीन पर से गिर जेतै तऽ केना हेतै से कहू तऽ? टांगा टूटि जेतै ने। माने मशीन पर गिर पड़तै, ओ बेदरा छियै? नहि, मशीन तशीन में हाथ फंसि हमरा जाइ। जे तोहाँ आँखि में झूल झोंकै छ। ए, 95 बरस के उमर हमर गुजरै छै, बुढ़बा बुढ़िया। चलत ने, खाय ले दै छियै। कथी लए खेबै? गेलै कतऽ बुढ़िया? बुढ़िया ओने बाड़ी दिसन गेलै। रमखल्ला में। बुढ़बा रमखल्ला में। घरे में। की भेलै, की भेलै? रमखल्ला में। बाप रे रमखल्ला में। बाप, कथी लए जे धकरै छ? की भेलै, कह तऽ या। ए, हमे धिया पुता छियै, हमरा जे तोरा आरके पढ़बै लगै छी। की भेलै? रस से बाजऽ ने, लोग सुनैत रहै छै टोल पर। हम की कहै छौ, जिला के फोन। हमर पुतोह कथी छियै जे एतेक फोन आबै छै, हरदम फोने मे व्यस्त रहै छै। आ भए सकै छै बौए करैत हेतै विदेशसँ, नैहरेसँ करैत हेतै एकटा ओकर भाय बात बाप। तू बुझि लही। सब खेल आ बेल हम जानै छियौ। नहीं ये। देखी। My my, ये ओकरे फोन आयल छलै। हम जे बौआ छै? हँ। हम अच्छा, ठीके लगेलियै छै। हँ। छौड़ा के। जा, घर जा। जबरदस्ती फोन हमर छीन जा लेलकै। घर जा। बाबू, कुछो ने कुछो। अच्छा, घर जा कऽ बुझै छी हम तोरो भात। हमरा हमरा शंका बुझै है छौ। हम की कहै छियौ, बैठल तू बात कते हल्ला करबऽ सौंसे अरे गाम हम तऽ घिने अहिना भऽ। जोरे से बजै अरे सुनऽ छियै। ने। कहिया हम कम बजलियै? तू तऽ आइ ने सुनलह अपना कानसँ। हँ। हम जे राति के सुतै छियै घर, तू तऽ दुआरि पर ने रहै छह। हँ, कही ने तू। भरि राति फोन करै छै बेदरा। भरि दिन तऽ रहै छै ड्यूटीमे। भरि राति ओ फोन नहि करैत हेतै। हमरा हमरो शंखा लगै छै की। देखी, हम बूढ़ आदमी, तोहर देह नहि डाहबो। हम सब कुछ सुनि लेलियै है। कहै छै हम बाजार आबै छी, अहाँ ओहि ठिना हम तोरो कहै छलियै, एहि एहि लग कनि घिना देतै बुढ़बा। हमरा हम नहि बाजै पलंग छी। से हम मरि जेबो। एना सुन। हमरा देह मे कुछो नहि छै, ने बेटा छै। सुना ने, कहै छ आब जे कोनो बात जे बजबै, बेटा चलि गेलै विदेश तऽ कमबै लए ने गेल छ? हँ? हँ। आ काल्हि कुछो बाजबह तऽ कलंक अपने आर के लगतै। एगे, कलंक तऽ अंगुरी मे दाँत काटै छी, अपने घाव ओहिमे काटै छी। इहो अंगुरी मे काटै छियै तऽ घाहे घा, इहो अंगुरी घाहे घा। आब इज्जत हमरा न टका के भेटतै। ई पगड़ी आ ओहिना सुन, रहै छै। छौड़ा के जे तू कहै छल जे हम फोन लगेबै, कहै छल फोन हम करबै। तऽ तोरा के लगबै छियै? कहै जे छौड़ा के फोन केला, छौड़ा के ये दिमाग नाचि गेलै। केटा बेर से बाप के हुरिया लेबह। नहि तऽ तऽ हमर बेटो चलि चलि गेलै। हे भगवान, की करबै आब? छौड़ा के फोन तोन तू नहि लगाबिह, नहि करिह, एगो बुझलह? तऽ तू ही समझा न, आब हमरा अथी भेल जाइए। एना सुन, एकटा बुद्धि लगाबह, बुझलह? नहि तऽ अखनी नहि 2 साल सम्हरत। बाकी छै, केना कर? घर नहि सम्हरत। एकरा भायके बापके फोन करै छियै, बुझलह? एते अपना बेटीके अपना बहिनके ओ लए जेतै। जहिया कहबै हमर बेटा आयत विदेशसँ, तहिया अहाँ बहिनके अहाँ फेर बेटीके तू ला। कभी चल संग संग काम करे ला, हम सकबै तऽ? हे, 3 साल छै, बुझलह? छौड़ाके फोन तोन करबह, दिमाग नहि जेतै। ओतऽ विदेशमे छै, छौड़ाके फोन नहि कर। एक साल तऽ भए गेल जे ने। छौ तोहर, छौड़ाके नहि फोन करबै, ओकरा भाय बापके फोन करबै, पठा देबै। केना नहि करबै दुनू साहब? प्राणी जहिना तहिना सकबै, नहि सकबै, बटिया लगा देबै। लेकिन ई कलंक हमरा कपार हाँ। पर नहि दे, हम मरि जेबो। नहि, बात कोनो अपन दिमाग लगा कऽ हेतै, घिनबो नहि से कहि दै छह।